छोड़ ना भऽ चल गेलै जो सब साला ई सब बेसी छै। धऽ ए बर्तन बासन कोनो काज नहि चलतौ की भेल की भेलो कहिया देतौ दहेज के रुपैआ गछलाहा रुपैआ कहिया देतौ बाज ना मुंह में बकार नहीं हो फोन करै छी तऽ कहबे करै छी आब एना हम तगादा करियै ओ फोन करै छी तऽ कहबे कर तऽ कहिया कहै जे देब ने ओ 1 लाख रुपैआ जे लेबै आ ससुरार से मनमोटा भऽ जायत हमरा नहि अच्छा नीक लागत अहाँके अखने देखी नंगरा के बेटा के गाड़ी छले गछने बियाह में नहीं देलकन तऽ आइ कसा के लेलकन ऊ मेला लागल है ओकरा दरवाजा पर बहुत आदमी आँय? की करै छै अपनो जेब के पाइ से कसा लै छै आ कहै छै अपना सासुरमे जेब के देलक। पाई से ने ओकर ससुरारि देलकै सास ससुर अहाँ सार सब देखा सब आयल देलियै यऽ। सब आयल ओकर सार सब मिठाई बांटे है पूरा गांव में आँय आ तो तोहर कहिया देतौ तोहर कहिया देतौ कहिया देतौ तोहर कहिया देतौ तोहर कहिया देतौ तोहर बोल बोल तऽ भीख हम मांगै सकार छियौ लै छी के माय बाप तोरा सकार बाप से कर्जा मांगै छियौ कि भीख मांगै छियौ दहेज मांगै छी बोल, अरे भीख बाप मांगै छियौ रे बाप रे बाप रे बाप भीख मांगै छियौ आँय? जल्दी फोन कर बाप के माय के फोन कर आ काहे रुपैआ लऽ के तो खून पी जेबौ खून खून पी जेबौ हम तोरा संग हमेशा काटने छी के हमर गार्जियन से काटने छी जब क्षमता नहीं रहे तो बियाह कथी ला केलको कथी ला बियाह केलको बाप में हां क्षमता नहीं छलो त बाप रे चार चार गो बेटी जन्मे ने एगो के तो दहेज देले पारे नहीं लगे तीन गो के केना बियाह करतो बे? केना बियाह करतो तीन गो के चुपचाप बाप के फोन कर आ फोन कर कई रुपया देतो कई दहेज के रुपया देतो सब दिन कहै छी देतबे कहै छी की होतौ तऽ देबो की भेलै रे हेतो तऽ कहिया हेतो तऽ देतो बूढ़ भऽ जाब तब कि मरि जाब तब की भेलौ की भेलै तोरा तऽ पताए नहि है जे की भेलै तू तऽ गर्दनमे हमरा ढोल बान्हि देला कते नीक जे 4 लाख रुपैआ दहेज दै छलै एकटा बुलेट गाड़ी दै छलै 3 भरि सोना दै छल तकरा से रिश्ता चोरा के तू तोड़बा के तकर बाद जे ई भीख मंगा भीख मंगा से बियाह करा देला हमरा अच्छा आ गर्दन में ढोल तू बनवा देला मोटरसाइकिल वाला बात मोटरसाइकिल वाला बात है कि 1 लाख रुपैआ बाकी है की कहै छौ कहे कि दऽ देतै दऽ देतै कहिया दऽ देतै तऽ तू एते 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 तू सोचै कथी छी हँ ई फूल माला चढ़ेने हेतौ ई फूल माला चढ़ेने लोग मारि देतौ तऽ दऽ कथी देतौ करी एकरा की करिए एते दिन राति एकरा धोलाई करबै धोलाई करबे कर आब एकरा कथी करिए धोलाई तऽ करबे कर आब कथी करिए सर्फ एक्सेल से धो दिए सुन ओना नहि हेतौ बुझली ना घरमे खाना बनबऽ वला घरमे हँ एकरा भीतरमे धऽ दिअ गैस खोलि दिअ आगि लगा दिअ उहे करबे करबै उहे करबे करबै दूटा में से एकटा आ नहि तऽ दोसर लड़की देख के हमरा बियाह करा देतै दान अरे भेज देतै तकरा। दोसर तऽ हेबे करतै दोसर तऽ कइएटा देबो कहिया हेतै लेकिन बाबू? मर्डर एना कर एना मर्डर कर जे बुझतै कि आगि लगलै आ मरि गेलै की सुनै छी ही सुनै छी ना सुनै छी ना गे अगर रुपैआ तू नहीं देबी दहेज के तो जिंदा जला देबो तोरा हम जिंदा फिर बाप माय के कहिए तू हमरा से लड़ केस फदारी कहिए करतो लड़तो अरे सबके चारि हम देख पाँच लेबो हजार 10,000 रहितै तऽ कहितियै कि चल उहे ना 1 लाख रुपैआ आँय? आँय एहि लए बेटाके बियाह केने छलियै एहि लए आइ सब बाप कते झूठ बजलक तोहर कते झूठ बजलक आँय बाप रे बाप बियाहमे अरे तो तऽ छलियै उम्हर बियाहके कार्यक्रम चलै छलौ हँ बाप रे से कहबै का कहबै छलैया ई नहि कहै छी जे नहि देबै कहै छी भऽ जेतै तऽ आ, दऽ कहिया कहिया बाप रे बाप का बियाह के बाद तो मेहमान जाओ ना मरबो पर उसली त कहे की कहले लोग सब कहलक कि अंगूठी देतो मंगला मरबा पर उसर मरबो पर तोरा उसर तऽ त कहले पहिने कान भरि देने छलियौ हँ आँय आ कि जाबे रुपैआ नहि दिनतै ताबे सेनुर नहि दै लए त हम की जाने गेलिए आँय? हैं सब हमरा अथी क के ठोठ दबा के तब सिंदूर दिएलक ठोठ दबा गोरधारी पकड़ के कहलक कि जे बाद में हम पैसा दऽ देब आँय आ तकर बाद बियाह के बाद भेल बियाह मोर करबा की आ धिया छोड़ के लेबा की बियाह भऽ गेलै मांग में सिंदूर भऽ गेलै विजय कमला तऽ जब सिंदूर धरनाइ जानै छियै तऽ ओकरा मेटनाइयो जानै छियै हम धो अखन तक देबो पानि हाथ लऽ के नहि उठेलियै तोरा पर अखन तक तऽ घरे वाला इलाज केलकऽ हँ तू हाँ। आरती उतार आ हम जखन आरती उतारऽ लगबऽ तऽ हमर आरती कनि दोसर स्टाइलके होइ छै हँ ओहि स्टाइलमे जे आरती उतारबऽ ने तऽ बेसी दिन नहि टिकबऽ मुँह ने देख खड़ा खड़ा जो बाप के फोन कर माय के फोन कर फोन कर जल्दी आ कई रुपया लऽ के एतौ यदि नहि देतै तऽ की करबै आँय, हमरा तऽ बड़का ठकान ठकेलहुँ तू हमरा दोख दै छेँ तऽ केकरा दोख दिए तू ही हमरा बियाह कराबे वाला छ अरे ओनाहितो ई हमरा पसन्दो नहि छै ओ लड़की कते सुन्दर छलै पातर छितर छलै का ओ आ तऽ केहन धान पहिने धनसिरी से रुपैआ तू हमरा गिने गर्दन में ओ साटि तऽ देला। पहिने रुपैआ गिने ला तैयार छलैया रुपैआ गिने ला लेकिन तैयार की छलै। करबै तते लोक एकरा मुछी बियाह मारि देलका तोरा मुछी सबके मुछी मारि देलकै घर में मिठाई खेलके मिठाई में कथी मिला देलकै नहि मिला देलकै सबके मोहि लेलकै मोहनी मंत्र मिला देलकै आ तब जाके एहन से बियाह हमरा करा देलक भीख मंगा भीख मंगा समय दही देखी की कहै छौ समय नहि हम कहि देले बाप माय के फोन कऽ के रुपया मंगाबो आ नहि मंगेतै तऽ ओकर की दशा होतै से तऽ तऽ जानते हमहूँ सुन ने ताबे एम्हर कतौ कतौ बात हम जे छै हँ बात कतौ कतौ तू लड़की देखे के अथी कर लड़की कतौ देखा बढ़िया ढंगर पार्टी जे दान दहेज ज्यादा दे तकरा ठीक ठीक छै ठीक ठीक है छै प्यार का मजा ले भाइ तऽ कहियो मिला गेलै तऽ तोरा सुन इंतजार का सुन कथी रे रे कथी के रे कथी के हाँ? हो कहियो तब की छोट छा त हो कबे की रे के करबे आय गेलै जमाना छोट छै तऽ ए ककरो इज्जत करल सीखी बुझली कि नहीं ए, इज्जत की कर टोकला किया बता इज्जत करवावे वाला मुँह होइ छै समझलै न तऽ कथी हम कथी जे केलियै? तोरा पास में नहीं तोरा घर में चोरी करे गेलियन हाँ, की से जान ले हाँ। सूद पर के पाइ ले लिखिया नहीं दे है त सूद पर के पाई है त रेटे क के मांगे है रास्ता पे मांगे है रे के आ तो लपल चप्पल से स्वागत करतो ए लपड़ चपड़ से बाप के तो कायदे नहीं हो लपड़ चपड़ से करे बाप के बाप तो जखन जाय तो तखन सतौना पुर खा के मौगी के उड़ान कर है तमीज से बालन का बुझली कि नहीं तमीज से हमरो घर में है मरद बुझली कि नहीं हाँ। अरे एगो बात चलो बोल, दाँत बाबा के तो सुन न, हाँ। हम कर्जा पैसा नहीं लग हाँ। एगो गाय में तू ही लग हैं? कुछ सब ले को को ककरो से ल ले है तो खाली लेबे क्यों यार हाँ। ई देबू क्यों कथी दे के होय है बोल रे त तोहर लेने छियो त हम कहियो कहलियो कि नहीं देबो कहियो तू तो ई हम कहाँ कहलहुँ नहीं देबे हाँ। लेकिन देबे कहिया से ना बोल एक साल बाद देबो एक साल बाद हाँ एक साल एक साल बाद हाँ। तोरा खानदान के हड्डियो नहीं मिलतो शमशान में तब से जान रुपया ले लिया हड्डी मतलब मारे पीट से पाइ से हम संतोष करबा हाँ। लेकिन अब हड्डी नहीं तोरा मिलतो ककरो ए, शरीर में गंगा तो- जी में भसै गुद्दा हेबे नहीं रे, हो हमरा छो न रे जते तोरा शरीर में खून होते हमरा पेशाब बहा दे सुन बुझली ना। कि नहीं आ चल हमरा से हमरा ऐसन ऐसन घर में आइतब न हाँ। सीधे ले तो ले ली भागे तो आकाश में। ए, सब तो सुखा ले हमर तोरा। परिवार कभी बुझली कि नहीं? देखबो नहीं काली के हमर भाई आर अइतब न हाँ, हाँ। हमर बाप जे न हाँ। जे मन से पाइ देलकौ हँ, से मन से पाइ से वसूल लेतौ से जान लीहे तो मारे पीट से वसूल तो मार पीट नहीं देबी तऽ वसूलबे न करतौ हम कहाँ कहलियो नहीं देबो जब घी सीधा नहीं तऽ औरी टेढ़ करी पड़तौ तो उ औरी टूटियो जाए टेर करे से बुझली हाँ औरी टूटो नहीं जाए कमजोर के हड्डी टूटा जब मारे पीट से फरसिएगा हाँ। तो कहिए के आवेला घर पर। अच्छा ठीक है तब फरिया हाँ, ली फरिया लिहे। मारे पीठ से फरिया हाँ ली तब जे ओहिमे से एगो जे कभी एगो रुपया ओहिमे से दऽ दे हाँ। नहीं दे वाला छियो जान लिए ओहिसे ज्यादा हॉस्पिटल में लग जेतो तोरा लगतौ रे से तोरा ककरा लगते वक्ते बतेते तोरा। बुझली कि रे हाँ वक्त हमर पाँच बतेतो गो भाई हतो। पैसा लेने छियो बाप तो हतो, पैसा ले बाबा हतो, आ ज्यादा रेटे करबी तो नहीं देबो आइ तब नहीं ना, देबो रे हमर पाँच गो भाई बाप बाबा हाँ। सबके देखिए पानी के ए, डॉक्टरो नहीं मिलतो तोरे घर में बाप दादा इलाज के हमरो घर में है हाँ, हमरो घर में नहीं है रे हाँ आँ? से जान लिए जान लिए, दुखा जान लिए बाबा ने करे काम देतो से आ जान तोहर बेवरा बाप काम देतो हमर जे दारू बेवरा- पी के हमेशा हमर उंगरा बेवरा बाप न देले रे हाँ। अरे हमर बेवरा बाप न देले रे तो बेवरा बाप देले ले तो कहाँ क्या तो- बेवरे जगह ले तो कहाँ छै? तो हेमा मालिन बाप देलको हाँ। आ हेमा मालिन महतारी कहाँ देलको ए माँ मालिना बात करे छत जो दऽ देबो पैसा रे बुझली कि नहि? हम तऽ देबे करतै हाँ। लेकिन ई पाइ तोरा महग पड़ जेतौ महग पड़तै ना? से जान लीहे। तब लिखवा ले हमरा से हाँ। लऽ लिहा पैसा लऽ लिहा गिन हम के पाइ थूक से लगा लगा के संतोष गिन लिहा। करबा हाँ। ओ पाइ से हम संतोष करबा हाँ। लेकिन ओहिसँ दुगुना तोरा हम देह में लगा देबो आब से तो वक्ते बतेतै ककर देह में हाँ। लगतै तब लऽ लिहा रुपैआ जो जो ना देखै छियै जाकऽ की कहै छै समाद भेजने छै अङ्गनामे ने छै कनिया हँ दीदी गोर लगै छी बैसा खुश रहू एना किया कुहरि कुहरि कऽ बजै छी की भेल आँय कथी भेल नसीबे फूटल छै तऽ की होत जा कथी भऽ गेलै नसीबमे कते सुन्दर घरवला यऽ कते नीक ससुर यऽ तऽ नसीब कथी फूटल छै घरो अङ्गनोमे सभटा एनाहिते पसरल असरल यऽ खाना पीना बनेली सब से किछु तऽ नीके भेटलै लोगे नीक नहि भेटलै तऽ की करी तऽ की भेल कथी लए कानै छी 1 लाख रुपैआ बियाहके बेर हमर माय दैत रहै तऽ कहलकै कि जे हमरा 60,000 दै छी तऽ हम नहि लेब, हम 1 लाख कहने छी तऽ 1 लाख हम पूरा एके बेर लेब। तेना 60,000 रुपैआ लऽ लेने रहिती तऽ अखन 40,000 ने बचती की। हँ हँ तहिया नहि लेलकै 60,000 रुपैआ आ 1 लाख रुपैआ जे माय सरकार नहि छै सब किछु तऽ दैए देलकै, गाय देलकै, की की देलकै सब देखलकै की। हँ, सामानो सब बहुते देने आ रहथिन। पाइ पाइ जे बचि गेलै 1 लाख रुपैआ, कहलकै हम अपना खुशीसँ 1 लाख रुपैआ देब, लेकिन हमरा तगादा नहि करब, हमरा जहिया होतै तहिया दऽ देब। ओहि दुआरे बुढ़बा अलगे मारैया, मनसा अलगे मारैया, सब दिन जा। कहै छी फोन कऽ के बाप बदारी के कही, हम सब दिन कहियै ओकरा। सब दिन किया कहबै फोन कऽ के? एगो चीज रहिए गेलै मानि लिअ तऽ जे लोग गछै छै से दैए दै छै। वएह ने, आ एक से कहू रुपैआ दू पहिले। रुपैआ के बात आँय? नहि छै। अहुना हम चार चारि गो बहिन छियै दीदी, कतऽ से? तऽ 4 बहिन छियै तऽ आइ माने एहि सालमे अहाँके केलक तऽ 2 सालके बादमे ओहो पीठी पर सवार भऽ जेतै, तऽ ओकरा नहि करतै? अहीँके दहेजक रुपैआ एखन देत? दुइए गो के भेलै, आँय? दूटा बहिन घरो नहि रहन एते सामान देने रहन जे रखथिन कतऽ कऽ, से पहिले कहू। आ दिमागे नहि हुनका सबके छै, तऽ अही लए कानै छी? घरवाला तऽ आँय? घरवाला बुढ़बा हमरा बेच चला चला मारैया, ओ 1 लाख रुपैआ चल। बुढ़वा देखियौ, बुढ़वा कहाँ से बुझा समझा देते? बूढ़ बुजुर्ग गेलखिन जे रे बौआ, पैसा दीदी लऽ कऽ की हमरा मन करबै? होइया कि जहर आँय? माहुर खा के मरि जैती, हमरा नहि होइ छै तऽ कतौ से जहर माहुर आनि नहि के दऽ। कनिया सुनू, केहन बात कहै छी? जहर माहुर आनि कऽ एहन बात किया बजै छी? जहर माहुर आनि कऽ नहि खाउ। जएह दुनिया मे सहै चारि छै चारि दिन ओकरे लहै चारि छै, चारि दिन हमरा बुझलियै? खाना भऽ जाइया, कोइ पूछत तऽ दूर के बात, ऊपर से अबैया तऽ डेंग अबैया हमरा। नहि डेंगबऽ दियौन हुनका, ओहने विचार छनि ने। अहाँ कानू नहि, बुझलियै? कानबै पड़तै सबटा। कहलकै जे मातो पिताके कलपलहा पड़ै छै आ बालो बच्चाके कलपलहा पड़ै छै माता पिताके। एहन नहि होइ छै नहि पड़ै छै। आइ ने अहाँके दुःख दै छथि आ काल्हि भने ओ स्थिति औतनि तऽ के घुरि कऽ तकतनि? अहीं ने देखबै, से पहिले कहू। तऽ गूँहके पोत पड़ल रहथिन, एहने के लोक घुरि कऽ नहि ताकै छै, बुझलियै? आब तऽ देखै छियै आँय? बड़का से बड़का के बियाह होइ छै तऽ दहेज नहि लेलक, दुनू खर्चे सकार लेलक। ओएह ने की? आदर्श बियाह करै छै आ लोक। जब जानै छै चारि गो बेटी छै तऽ बेटी वाला तऽ ओना गरीब रहै छै, कतऽ से देतै? बेटी सरकारिये वाला लेलकै देखियौ, तऽ जहिया मन होतै तहिया दऽ बेटा देतै। बेटा वाला के बेटी वाला कखनो नहि पूरा कऽ सकै छै। कतबो दै छै तऽ खगिए रहै छै, से पहिले कहू। आ ई एते सुन्दर धुआ काया छनि, कभेथिन कटेथिन कते सुन्दर, अपने पाइ होतै आ ई दहेजक रुपैआ लए मारि कऽ। दहेजक रुपैआ कते खराब छै से पता छै हुनका? जेल जेथिन तखन की होतै? कहै छै से किछो कहू ने नहि। पहिले। हँ, कहियो माँके फोन कऽ कऽ जे हमरा एना मारै पीटैया। एक बेर थानाके फोन करथिन तऽ मजा चखा देतनि, तुरत्ते मारि डंडा से दुनू बाप के सोझ कऽ देतनि। लास्ट दिमाग उपाय उहे छै। छनि। माय के फोन कऽ के कहि दै छियै कि कोनो उपाय करबै तऽ कर, नहि तऽ हम जहर माहुर खबो आ मरि जेबो। जहर माहुर नहि खाउ, एहन काज नहि करू, बुझलियै? हम जाइ छी घरे, हमरा अपने काज छै। कहलियै कथी के हल्ला गुल्ला होइ छै, जाकऽ देखै छियै। अहाँ समाद भेजने छली ताहि दुआरे एली, बुझलियै? बढ़िआँसँ रहब। हो काका, घंटी काका, सुनो सुनो। की? हो तोरा तो एक बात बता है हा कि दहेज प्रथा बंद है, उ चोरी छुपी लोक लै है, ई मालूम है? मंगला के बियाह केला तोरा कते साल भऽ गेलै आ अब भी जे टॉर्चर कर छह ओहि कनिया के, उचित लगे है तोरा? तू तऽ तेना देखे छह कि हमरे से दहेज लेबा हैं। तू देखलियै जाकऽ जे टॉर्चर करै छियै? हम किया देखबे हो? पूरा गांव देखे है। डरामा जे पूरा नौटंकी गाम करत रह छै देखै हरदम अगना में, सबके पता है, बुझलक कि नहीं? नहि, पूरा गाम के छै ने हँ। घंटिए वाला के घंटी गड़ै छै, बुझली ना? गांव के किया गड़ते? हैं? बुझला कि नहीं? हे, और आदमी सब जे गाम में बेटा के बियाह करै हँ। छै आ केना कऽ लै छै आ की की केने छै, से हमरा से जे छै छुपायल नहि छै कोनो चीज, तऽ बुझली तोरा ना? जैसा हंगामा नहीं न करे है। हंगामा हैं? नहि करै छै। हम ही बियाह के लिए हम केना की लेलिए आ की देलके, ककरो पता हो है? केना पता रहतौ? हैं? केना पता रहतौ? तोरा जकरा हैं? जना के नहि होतै, ए, ओहिला- केना जाके घिनेबै ओहिठाम जे छै बाप ए, घिनबै छलौ हँ हैं। हैं, दहेज के लेल। हैं। से हमरा से कोनो छुपायल छौ? तऽ सएह बुझह। सएह बुझह। घर पर जा करके घिनेल के तऽ देलके, तोरा जकाँ नहि ने अपने घर में घिनाबै है आ कथी मारि गिनबै? पीट करे ए, है। कथी गिनबै छियै रौ? कथी हैं? गिनबै छियै? कनिया के जते मारे पीटे छ दुनू तोही मिल के। देखै छियै मारै छियै से? मारबे तोही कर छ, देखै गाड़ी छियै। बात दै छ के गाड़ी मारे बात छ। दै छियै। हैं? मंगलो कहाँ दुन मारे ह, तहू मारे छ। नहि, नहि, हमरा घरमे कोनो तरहके बात होइ छै तऽ तोरा सबके की की लागल छौ? तोरा तोरा सबसँ खर्ची मांगै छियौ? खर्ची कहियो नहि मांगै रुपैआ छौ, पैसा बुझलक? भेट गेल तऽ तोरा मांगे लागि गांव घर के लोग छी, एना करे टॉर्चर कर छ, काल्हि होके कहीं झरकिए गाम जाए घर फसरिए लगा लेते तऽ हाँ, फसते के? तोहर नाम लगा देबो, तोहर नाम लगबे लगा- करतै, हाँ, लगबे करतै। हाँ, तऽ मारबै हम। हाँ। मारबै हम आ तोहर नाम लगा तऽ देबो। स्वाभाविक है, फसबा तू, हमहूँ फसबै। गांव घर के छी तऽ सब ने गाम फसते घर हौ। सब आँय? फसै छै। देखक बड़का उचित मे माने वकील छ बनैला। तऽ या नहि तऽ चुपचाप ओकरा घर जा, ओकरा बाप माय के कह कि हमरा एते रुपया गछने छली, गाड़ी गछने छली, ए। से दिअ आ नहि दे ह तब जे कर कह, छोड़ि देबा। एकटा कह ने। हँ। स्कूल सबमे हँ घंटी एना एना बजै छै तऽ सब बच्चा बुझि जाइ छै ने? हँ, तऽ तू गाँव के घंटी हाँ। छह, आँय? बुझि जाइ छै ने जे लंच भऽ गेलै या छुट्टी भऽ गेलै? हँ। तऽ अगर हमर पाइ रखने छै, हँ, एक तऽ हम टॉर्चर नहि करै छी बौआ, आ ओकरा यदि हम किछु कहबै तऽ ओ समाद ओहिठाम पहुँच जेतै ने कि नहि? हँ। पहुँच जेतै। फोन नहि है? फोन से सीधे डायरेक्ट तू न पहुँचाबऽ कि ओकरा टॉर्चर करला से पहुँचेतै, आँय? कहलकै जे हमरा अबैया मर्द छ तऽ उपदेश मर्द देब। जकाँ बात कर है, ने। मौगी पर चुपचाप रह ना। धाक जमेला से पैसा दऽ देता कि? आ गाड़ी जे शौख बेटा के है, अते बेटा कमेबे करे है तऽ खरीद किया नहि लै छ? किनतै ने, दोसरा के गाड़ी पर किनबे जिए करतै। छ। अबैया हमरा उपदेश दै लए। बाप रे भाई सब गाँव में। आओ सुना तऽ। की? एगो बात बताबऽ तऽ। कोन बात कह? तोहर के दहेज ला जे आब भौजी जोरे हल्ला गुल्ला करै छौ से दहेज लेबे करो तऽ पहिले बियाह नहि करतौ रऽ। तऽ पहिले तऽ हम नहि करै छलियै ओकर बाप माय जबरदस्ती बियाह केलकै। एक काम कर, तू गाँव में सबसे ज्यादा पढ़ल लिखल छहो। हाँ। छौ ना हो? हाँ। आ तब तू जे दहेज ला तू आर जनमे कथी दहेज बंद आ तब जे तू आर ला दहेज ला घिनबा छौ नीक काम करत तऽ छौ। घिनेबै नहि तऽ की? एक बात बता, तोरे बाप माय गै छलै तो रुपैआ तोर बहिन के बियाह करतौ, नहि देतौ तऽ ओकरा की करतौ? बहिन के मारबे पिटबे नहि करतौ कि धूप अगरबत्ती थोड़ी देखेतौ? ओ हम बुझली आँय? गछला के तऽ दे तू। हाँ तऽ कहिया देतै? कते दिन भऽ गेलै बियाह के जे तोरो पता ओमे ना? बाबूजी चार बहिन अकेला तऽ नहि जे जे होतै से एकरे दऽ देतै। चारि बहिन है तऽ चारि देतौ बहिन तऽ कथी चारो ला? के ने देतौ। क्षमता जब नहि रहै, औकात नहि रहै तऽ बेटी नहि जनमाबी, बेटी के नहि शादी बियाह करी, घरे पर रखने रही। आ झूठे के मारा पीटा करे सभी 5 दिन से घर में झगड़ा लड़ाई कर छौ। गाड़ी जा गेलो तोरा? कथी गाड़ी नहि हेतै तऽ कथी नहि हेतै तऽ मारि के भगा देबै, दोसर बियाह कऽ लेबै। ओइसे एनते तू कराइत रह या जिंदगी में मारि जा भागै जा बियाह हाँ कर बियाह कर बस। हाँ। जे ज्यादा रुपैआ देतै तकरा रखबै, इज्जत जते करबै, नहि देतै तऽ नहि तू रखबै। जते तू हल्ला गुल्ला कर छो ओते में तू कमा के ओइसे निमन गरी तू घसा ले। किया रे, किया कमा के, किया कमा के जिंदगी भर तऽ कमेबे करबै, जिंदगी भर एते खैबे करबै। पढ़ल लिखल हो का मुँह रखे वाला बात करे। पढ़ल लिखल तऽ कथी फ्रीए में बियाह कऽ लियै, फ्रीए में बियाह कऽ लियै रे। हम कहाँ कथो फ्रीए में तऽ फेर? जे बेचारी कमाइ सकलक से देबे कर। हमरा नहि चाही, आब हम ई मौगी के नहि रखबै, एकरा छोड़ि देबै आ दोसर बियाह करबै। हाँ देखिए तऽ धूमधाम छोड़े से। के मन है तऽ ओहि कह ओहिमे देखी दहेज। जब तक जेब में पैसा रहते तब तक कुछ, तो जेब में पैसा है तो पूछेगा लोग कैसा है, समझ लिया? पैसा नहीं रहता तो कुछ ना। अभी पैसा के मोल है, इंसान के मोल नहीं है। पैसा से तो 10 गो यार आगे पीछे करतो दोस्त यार। ना मेरे तोरा कोई तोरा पूछतो। बुझे नहीं बैठू, पाइ आदमी आगे कुछो नहीं है, पाइ तुरंत ओकरा हाथ में तुरंत ओकरा। हाँ, हाँ। लेकिन आदमी जे रहै छै से होइ छै, बुझलौ हाँ, ने? तब तऽ आदमी तऽ ठीके हाँ। छियै। पाइ- हमरा दहेज के रुपया पाइ के चाही। बदौलत आदमी दहेज थोड़ी- मांगे छै अपना सास ससुर से, कोनो भीख नहि मांगे छियै, दहेज के रुपया मांगे छियै। हाँ, आ तऽ- ओ जे गछने है से मांगे छियै। सास ससुर के कह भौजी के कला मारत छौ? किया नहि मारबै? ओकरे बेटी है ने, ओकरा मारबै तब ने ओकर बाप माय रुपया लऽ के एतै, आ नहि मारबै तऽ के रुपया जाके लऽ के काम एतै? करियो, गना सा ले का खुनी खुनी काट तब के फेंक उहे दियौ। करबै, उहे करबै, साफ कऽ देबै दुनिया से, इहे ठीक करबै, छै, आओर जा। कथी करबै? जुलुम होइ छै दहेजक रुपैआ नहि देतै तऽ काका हिनके खोजै छलियै, ससुराल भागल जाइ छै। गोर लगै छियनि। कथी लए खोजै छल? कथी लए खोजबै, काम रहतै तखने ने खोजबै, से पहिले कहब। की काज छ? गेल छलियनि घरे, बुझलखिन? हाँ। आ कनियाके जे दहेजक रुपैआ लए मारै छथिन से ठीक काम करै छथिन से कहत पहिले? आँय, ई कहाँसँ बेटाके बुझबतथिन समझैतथिन जे कथी लए मारै पीटै छी? आँय, अपने बेटा पढ़ल लिखल लोक छनि, कमेतनि खटेतनि तऽ एहन एहन कतेक लाख रुपैआ भऽ जेतनि से पहिले कहत? आँय, आ 4 बहिन छलै तऽ आइ जे ओकरा बियाह केलकै तऽ 2 सालके बाद तऽ ओहो पीठी पर ने भऽ जेतै से कहत पहिले? से नहि बुझै छथिन? आँय, सबटा के जिम्मेदारी हम ही नेने छियै। तऽ जिम्मेदारी नहि नहि नहि, हम लेने ही नेने छथिन। छी जिम्मेदारी। सुनौ तऽ आँय? जखन लोकके रिश्ता जुड़ै छै नहि तऽ अपन घर जबरदस्ती भऽ जाइ छै, से कहत जबरदस्ती पहिले? बियाह केलियै आँय? आँय, आ कि ओकर बाप गछने छलैया? हँ, एक तऽ हम तंग नहि करै छियै जे बात छै, आ तोरा जल्दी कनिया कहलकै जे मारैया पीटैया। हाँ। हँ, तऽ ई सब सबटा गलत छ। देखू बुझलह ना? झूठे बाजलै आँय? हन। तऽ झूठे अखन नहि लोरे बजलैया। कानै छलै से पहिले कहतै इहो कानै मारै छथिन छलै। आ हिनकर बेटो मारै छै, दुनू गोरा मारै छथिन। जाहि बाप के से नहि कहत औकाइत पहिले। रहतै दै के हाँ तऽ से गछतै किया? अगर आँय? सुनो तऽ अगर गैछे लेलकै आ नहि देल गैछे भेलै तऽ लेलकै। ककरो बेटी के कोई उद्धार कऽ दै छै से पहिले कहू? ये आँय? बड़का उद्धार करऽ वाला बड़का हम उद्धार हम करै छै। दानी बाबा छियै, उद्धार कऽ दियै। तऽ अगर जे कुछ कऽ लेतन, जहर हे। खा लेतन, माहुर खा लेतन, फांसी लगा लेतन, जुग जमाना खराब तोरे बीतै बियाह छै। जे भेल छल ह, हाँ। आँय? आ हाँ। तोरा बियाह में जे रुपैआ बाकी रे केना केना कऽ के तोहर ससुर असुलक, हाँ। आँय, हमरा से नुकायल अइ? आँय, हम की अपना सुनत? बेटा के बियाह केलहुँ तऽ सुनत ना, अखनो की कहै छै 50,000 रुपैआ बाकिए रहि गेलै तऽ कहाँ हमर बाकिए ससुर हमरा रहि खून गेलै। कऽ देलकै से खून पहिले कऽ कहत। देलकै। दहेज प्रथा के केस कते पता हाँ छै से ए खराब छोड़ा छै ना से पता छै ए हिनका? अखनो दहेज सब प्रथा दुनू बाप बेटा जेल रुपैआ चलि जेबी में जेथिन, छै ना बुझलखिन? हे रुपैआ जेबी में छै ना तऽ कोर्ट कचहरी आ हाँ। थाना पुलिस सबटा अपना लग छै। ककरो ने अपना लग छै, सबटा निकलि जाइ छै, रुपैआ बड़ रहै छै कि ने, आ तखनो पावर सीज कऽ जाइ छै, बुझलखिन? सीज कऽ जाइ पुलिस छै। दरोगा बाप के तऽ छेबे ने करे, हिनकर कतऽ से होतन से हाँ तऽ पहिले रुपैआ कहू। के छै ने, आँय? अपना बाप के नहि छै तऽ हाँ तऽ रुपैआ के सुनत छै ने। रुपैआ के रुपैआ कते काल उझलथिन? रुपैआ कते आँय? काल उझलबै? आइ जे जहर खा लेतन फांसी पूरा गौवा फंसते ने, एहिमे उ ने दिमाग छन। बेटा से के पहिले दोसर कहत बियाह ने। कऽ देबै। अच्छा, दोसर इएह बियाह मनोबल कऽ पर देबै। छथिन, दोसर बियाह कऽ देथिन आ गाँव घर के संस्कार हिनकर छै, तऽ ई मारै संस्कार छथिन, हिनकर हट, दोसर बात कोन तऽ गाँव तेसर हे बात कोन आँय? गौआ कोन गौआ कोन सार कोन गौआ करै कहत छथि? हमरा सार कहै छथिन आ गौआ जखन कहैया, जखन गौआ। असर औतन तखन बहिनोइ कहऽ लगिहथिन। हाँ। बुझलखिन? अखन सार कहै छथिन। गौआ नाक लगेने आबैया कहै छथिन, हमरा। भऽ गेल, नाक कक- लगलै, हे, बजै छथिन, ककरो नाक घरमे लगेने जाइ छै कहथिन। ताक झाक करै लए। बुझलखिन? ताक झाक ककरा घरमे आ ताक झाक तोहर करथिन? एतबे काज आँय? छौ। के हिनकर काम ककरा छनि, घर में बुझलखिन? की होइ छै? चूड़े लऽ जाइ छथिन बुझलखिन ना तऽ चूड़िहथिन बढ़िया से चूड़ियही फोन बढ़िया करतन से। माय बाप के आ लऽ जेतनि लाबऽ ना, लऽ कऽ लाबऽ ना पाइ, हम एक किया लाख देबनि रुपया। पाइ लऽ कऽ हम किया देबनि पाइ लऽ कऽ ऐं चुगली पुतहु अनलखिन कही घर में ई चुगला बुढ़वा कहाँ के रे सबसे नीक होते मांग ओकरा धो देबै बस ओ अपना घर चलि जेतै टेंशन खत्म अरे कहाँ गेला बाहर निकल बाहर निकल बाहर निकल की भेल बाहर निकल की भेलो नहि देतो बाप माय तोरा पैसा नहि देतो ने रुपैआ ई नहि कहै छी जे नहि देबै कहै छी भऽ जेतै तऽ दऽ देबै हमरा बाप रे पता है बाप। नहि देतो जिंदगी में नहि देतो सौंसे रुपैआ गाम घिना देलक कथी करै छलौ रे कथी करै छै व्यवस्था एकर करै व्यवस्था छियै। करै छै हाँ। रे साल व्यवस्थे करैत रहबे सौंसे गाम घिना गेलौ ओ जे छौ चुगली चुगली नहि छौ हाँ। आखिर रास्ता पर घेर के 1 लाख बेइज्जत केलको हमरा ओकरा किया आँय? ने दांत तोड़ि देला आँय? हथौड़ी से दाँत दांत तोड़ि ओकरा तोड़ि देतियै? देता मन तऽ होइ छल ई एक लाठी मारिए सबटा हाँ। दाँत भीतर कर ना एना नहि होतै इधर नहि ना भेजतौ नहि ना भेजतौ नहि ना भेजतौ दऽ पैसा देत हमरा किया दशा करै आब देखा बाबू एकटा उपाय के लिए एकरा मांग धो दै छियै आ मांग धो के एकरा नहिरा पठा ठीके देबै बजै छियै। ओहिके बाद ई अपन बियाह कऽ लेतै ताहिमे देखै कथी छियै पकड़ा ने एकरा पकड़ा डर लगै छै एहन अनर्थ नहि एकरा करू अखन आइ जिंदा छी हमर चल। माँ के याद रहै छै ना बैस ना बैस ना बैस बैस तोरा ई है। मांग धो चल धोर रोक भाग ले भाग ले छोड़ ना भाग चल जो जो चलो जो नहीं जो जो निकल निकल घर से बाहर जो निकल ना जो निकल ना, जो। बुझिए कि से हमरा मरि गेल से छेबे नहीं चल जो निकल हमहूँ देखै दोसर छियै बियाह कोइ कऽ लेबै गौआ दोसर आबैए बियाह कऽ लिहे जो चल जो जो चलो। निकल घर से बाहर बाप रे बाप आब बाबू बुझ हमर मोन हल्का भेल सुन ना, बुझल बात फाइनल कऽ लेने छी हाँ बुझली लड़की देखने छ हाँ हाँ सब किछु दान देखल दहेज छौ। कते देता देतै हाँ दान दहेज के बात नहि फाइनल केलियै या अच्छा। कहलकै अहाँ जे मंगबै ने हाँ। हाँ, से देब पूछै छलैया अच्छा। हाँ कहलियै जे कि यौ की कहबै बड्ड मानदान कऽ कऽ रखै छलियै हाँ एक दिन की केलकै जे कोनो दोसरके संगे छलै फसल ओ छोड़ो ना कहिया लड़का कुमार यही कर पागल छ हाँ नहि जे कहि कऽ करबी अच्छा, ना कहि के, ठीके। कहि कऽ तऽ कहलकै ठीक छै हाँ। रे रे देख रहल छै ने जे हमर सबके की व्यवस्था व्यवस्था छै है हाँ चल चल जल्दी बात करै छी